मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हिनका रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ कि गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना, ई रचना हिनकर प्रसिद्ध रचना संग्रह चरचरीमे सँ लेल गेल अछि। जनतब देने छी जे एखन चरचरीमे सँ जे रचना सब छूटल छल ओ रचना सब हम अपना यूट्यूब पटल परमे राखि रहल छी। तऽ आइ चरचरीमे सँ एकटा अभिनव रचना अपना यूट्यूबके लेल अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै चौपाड़ि परहक गप। चौपाड़ि परहक गप। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। ओहि दिन पंडीजीके चौपाड़ि पर नोतिहार सब बैसल रहथि। बिझो भऽ गेल रहै, परञ्च भोजनमे किछु विलम्ब रहै। ताही बीचमे पहुँच गेला भोल बाबा। भोल बाबा तऽ छलाह खट्टर ककाके अवतारे। ओ पहुँच गेलखिन भोल बाबा। हुनका आबिते सब उल्लसित भऽ उठल जे आब गपक छरक्का उड़बे टा करत। काशीनाथ कहलथिन, आउ बाबा, भले बेर पर मे जुहलहुँ हँ। एखन बैस एखन इएह बहस छिड़ल अछि जे पहिनेके लोक सुखी कि आबक लोक सुखी। एहिपर मे किछु अपन मन्तव्य दियौ। भोल बाबा बटुआसँ नसिदानी बाहर करैत बजला, हौ, ताहि दिनक लोक जतेक दूध घी लऽ कऽ कुरड़ कऽ कऽ फेक दैत छल ततेक आबक लोकके पानि जुमब कठिन छै हौ। हमरा लोकनिक पुरखा एक घैल दूध एक छाकमे पीबि जाइत छलाह। ताहि जोरपर 1000 दण्ड बैसक खींच लैत छलाह। आब लोक एक सितुआ दूध चाहमे घोरि कऽ चूसैत अछि जेना छओमसिया नेनाकेँ घोंटी देल जाइत छै। तखन साबिकवला बल-बीर्ज कहाँसँ भेटतौ? ई जे जोहै छहक से कतऽसँ भेटतौ? शोभाकान्त कहलथिन, ताहि दिन मोट चालि रहै बाबा, आब कनी फैंसी भए गेलै ने। भोल बाबा उत्तर देलखिन, हौ, हमरा तुरक लोक चमरौ पनहीमे एक चूरू अंडीक तेल दऽ कऽ एक सूरमे 20 कोस चलि जाइत छलाह। आबक बाबू भैया जे पैताबा पर पॉलिशदार अंग्रेजी जूतामे मचमच करैत छथि से 2 कोस खातिर 4 घंटा रेलक बाट तकैत छथि। पैदल चलि सकैत छथि 2 कोस? पहिनेक लोक कोस भरि मैदान लोटा लऽ कऽ चलि जाइत छल। आब तऽ भनसे घर लगमे पैखाना बनबैए लोक। चुनचुन पुछलथिन जे एकर कारण की यौ बाबा? भोल बाबा नाकक दुनू पोरामे नोसि कोचैत बजला, हौ, ताहि दिनक लोक 25 वर्ष धरि इच्छा ब्रह्मचर्यक पालन करैत छल। आब तऽ 5मे वर्षमे सिनेमाक गीत गाबऽ लगैत अछि, तेरा मेरा प्यार हो गया। हमरा लोकनिक पुरखा भरि भरि बट्टा खुआ खाइत छलाह आ मासमे एक बेर भोग करैत छलाह मात्र। आबक लोककेँ पाव भरि आहार पचेबाक हेतु सोडा वाटरके काज पड़ै छै आ बिहार नित्य भेले ताकायब, रमणी बिहार। तखन जे गति होमक चाही सएह भऽ रहल छै। जहाँ पहिलेक पुरुख कंचनजंघा पर विजय प्राप्त करैत छलाह तहाँ आइ काल्हिक युवक कूच बिहारसँ कटिहार धरि पहुँचैत पहुँचैत हाँफे लागि जाइत छथि। पंडितजी अनुमोदन कयलथिन, ई यथार्थ कहल अपने बाबा, आबक लोकमे ओ बलबीर्ज नहि रहलनि। भोल बाबा बटुआसँ सुपारी सरौता बाहर करैत बजलाह, लोकक कोन कथा जे अन्नोमे आब ओ बीर्ज नहि रहलै। एकटा नवकनियाँ गहूमक चिकस सनैत रहथि, ताहिमे कौआ लोल मारि कऽ एक लोहिया लऽ गेलनि। से देखि हुनकर अजिया साउस हँसि देलथिन। कनियाँ पुछलथिन जे ई हँसै छथि किएक? साउस कहलथिन जे एकटा पहिलुका बात मोन पड़ि गेल। एक बेर हमरो चिकसमे अहिना कौआ लोल मारने रहए तऽ ओहिमे अटकल रहि गेल, ओहीमे अटकल रहि गेल। तखन हाथसँ छोड़ेलियै तखन लोल छुटलै ओकर। ताहि दिनक गहूमो तेहन लसगर होइ। यार कका बजलाह, तखन तऽ लोको वीर्यवान होइत छल ओहि तखन ने ओहि टाइम यार कका बजलखिन, तखन ने लोको वीर्यवान होइत छल ओहि समयके। भोलबा बजलाह, हौ तेँ ने 70 बरखक बूढ़ 17 वर्षक भारजा सँ पुत्र उत्पन्न कऽ लैत छलखिन। हुनका लोकनिक लघीक धारमे तेहन वेग रहनि जे पाथरमे भूर भऽ जाइत छलै। आबक युवक बुते तऽ माटियोक ढेप फूटब कठिन छै। फोचाइ पाठक बजलाह, ताहि दिनक वृद्ध दोसर रहै बाबा। भोल बाबा सुपारी कटैत बजलाह, हौ, पुरुखक कोन कथा, स्त्रियो सभ तेहन वीर्यवती होइत छलीह। यैह देश थिक जहाँ एकटा महिषक चरवाहिनी घोड़ा सहित घोड़सवारकेँ उनटा देने छलखिन। श्रोतागणके के रस लैत देख भोल बाबा जोशमे आबि कऽ बाढ़ि जोशमे भोल बाबाके बढ़ि गेलनि। बजला, हौ, ताहि दिनक यौवने तेहन विशाल होय, हाथीक मस्तक सन, तेँ कुम्भसँ उपमा देल जाय। आब तेहन रंग ढंग देखै छी जे खियाइत खियाइत किछु दिनमे कुम्भक स्थानमे किशमिश सन किशमिशके उपमा देबऽ लगै छी। तखन बोतलक दूध पीबैवला संतान बोतल झा सन सन पहलमान कोना बनता? लम्बोदर चौधरी अनुमोदन केलखिन, अपने बहुत ठीक कहै छी ई बात। भोल बाबा कतरा बटैत बजला, ओहन ओहन विशाल छातीके दूध पीब कऽ जे संतान पुष्ट हुए तकर हृदयो ने विशाल होय। आइ काल्हिक लोक तऽ संकीर्ण भेल जा रहल अछि। कमलाकान्त पुछलथिन, से कोना? भोल बाबा बजला, देखू, ताहि दिनक लोक घर उठाबए तऽ ततेक टा दलान बनाबए जाहिमे 1500 ब्राह्मण बैसि कऽ खा सकथि। आब तऽ तेहन अटकरसँ दरबज्जा बनबैत अछि जे 4टा कुर्सीसँ फाजिल ऐँठबे नहि करत ओहिमे। एहन सन क्रम जे 2टा गप्प कऽ कऽ 2टा गप्प कऽ लिअ आ अपन बाट धरू। दीर्घनारायण समर्थन केलथिन, ठीके कहै छी बाबा, आब सब वस्तु छोट भेल जा रहल अछि। भोल बाबा बजला, हौ, ताहि दिनक स्त्रीगण 40 हाथक साड़ी पहिरैत छली। हमर अजिया साउस 40 हाथक साड़ी पहिरैत छली। हमरा लोकनिक अमलमे बिसहत्थी चलए। आब तऽ 5 गजसँ फाजिल केओ रखिते नहि अछि। तहिना आङियो छोट होइत होइत आब एक बीत पर आबि गेल अछि। परञ्च नवयुवतीके किएक दोष दियौन? पंडितो लोकनि पहिने 60 हाथक पग्गर बान्हैत छलाह, आब एक बीतक पाग पहिरैत छथि। पंडीजी अनुमोदन केलथिन, अपने सत्य कहै छी, आब सब वस्तुक लघु संस्करण भऽ रहल छै। भोल बाबा कतरा चिबैत बजलाह, पहिलेक लोक पैघ वस्तु पसन्द करैत छल। पैघ पोखरि, पैघ इनार, पैघ लोटा, पैघ थारी, तेहन तेहन खाँखर बनाय जाहिमे एक बोरा चाउरक भात रान्हि लिअ। हँ, हमरे सासुरसँ ततबा टा डाला आयल जे 4टा भरिया ओकरा उठा कऽ लायल। आब तऽ लोक कनिया पुतराके खेल करैत अछि। हमरा पोताके सासुरमे जे सचार लगेलकै जे से साइकिलक घण्टी सन सन बाटी आगाँमे राखि देलकै। कमलाकान्त बजलाह, सत्य कहै छी बाबा, पहिने लोक वस्तु पैघ वस्तु पसिन करैत छल। भोल बाबा बजलाह, देखह, काव्ये बनैत छल तऽ रामायण महाभारत सन जे पुस्त दर पुस्त काज आबए। आब कविता भगजोगनी जकाँ भक दऽ उगत आ भक दऽ मिझायत। पहिलुका रचल पुराण सब भरि जन्म पढ़ैत रहू तथापि अन्त नहि लागत। आबक कथा पिहानी घण्टा भरिमे पढ़ि कऽ लोक फेक दैत अछि। पहिने मास मास धरि रामलीला चलैत छल आ भरि भरि राति जागि कऽ लोक देखैत छल। आब तेहन सिनेमा चलल अछि जे 2 घण्टामे दशरथसँ लऽ कऽ लवकुश पर्यन्त देखा दै छै। पहिने एकटा ध्रुपद प्रारम्भ होइत छल तऽ 2.5 घण्टामे जाकऽ ओ ध्रुपद समाप्त होइत छलै। आब तऽ 2.5 मिनटमे एकटा गीत खतम। जतबा कालमे लोक लघी करैत अछि। यार कका पुछलथिन, एकर कारण की भेलै यौ भोल कका, से कहियौ। भोल बाबा नोचि दैत बजलाह, असलमे बुझह तऽ आबक लोकमे धैर्य नहि छै, बुझलहक? चट मङ्गनी पट बियाह। आइ काल्हुक आनन्द बुझह तऽ खढ़क आगि थिक, तुरन्त धधकल आ तुरन्त मिझायल। ताहि दिनक आनन्द कोयलाक आगि होइ छलै, देरीसँ पजरैत छल, लेकिन देरी धरि रहैत छल ओ आनन्द। पण्डितजी बजलाह, पहिनेके लोक उदार होइत छलै बाबा। भोल बाबा बजलाह, एहिमे कोन सन्देह? ताहि दिन पाहुनक आगाँमे एक अढ़ैया चाउरक भात जाँति कऽ परसल जाइत छलनि। हँ, स्त्रीगण लोकनि मुट्ठीसँ ओकरा कोँचि कोँचि कऽ थारीमे एक अढ़ैया चाउरक भात परसै छलखिन, बड़का पलासवला थारीमे। डब्बुक लऽ कऽ घृत परसल जाइत छल। आब चम्मच चलल अछि। ई चम्मच कोन अभागल आविष्कार केलक से नहि कहि, ओ भारी क्षुद्र घण्टी छल हैत जे ई चम्मच बनेलक। थोड़े काल धरि भोल बाबा क्षुब्ध रहलाह। लोक गुम रहल। तखन पुनः निस्तब्धता भंग करैत बजलाह, हौ, लोकके किया हम दोष दियौ? प्रकृतियोमे वएह संकीर्णता आबि गेल छै। फोचाइ पाठक पुछलथिन, से कोना? भोल बाबा बजलाह, ताहि दिनक बाते दोसर रहै। सब वस्तु पैघ होय। हमर बाबूके भूतही गाछीमे एकटा पुरान फलेनाके गाछ रहनि, से एक एकटा जामुन आधा आधा पाव गुलाब जामुन जकाँ होय। बौकू बाबूके करजानमे तेहन केराके घोर फूटै जे एक एकटा घरमे एक गाड़ी एक एकटा घर एक एकटा गाड़ी पर लधा जाइ छलै। हमरा पीसाके ओहिठाम एकटा कटहर आयल रहए पीसा ओहिठमासँ, से जे फाड़ल गेल तऽ 3.5 हाथक नेरहा ओहिमे सँ बहरायल आ ओहिमे 20,000 आँठी छलै ओहि कटहरमे। अजगैबीनाथ के विस्मित देख भोल बाबा कहलखिन, तू मुँह किया बबै छह? हँ, हम एही आँखिसँ दू दू हाथक बैल देखने छी मकइके, मकइ सन सन मकइके दाना, कुसियारे तेहन झमटगर होइ जे एक बेर एकटा साँढ़ 6 मास धरि फँसल रहि गेल ओहि कुसियारमे, बुझलिही? हमरा नानाके चारपर एकटा राहरि कौआके मुँहसँ खसि पड़लै, से जनमि गेलै आब ओहि चारेपर। हौ बाबू, ओ गाछ जे झाड़ल गेल तऽ एक पसेरी राहरि ओहिमे सँ बहरेलै। आब ई बात हेतै कतहु? सुनै छी ई सब बात हेतै आब? भोल बाबा बजला, बाप रे बाप। भोल बाबा डटैत मजेलाल बजला, बाप रे बाप। भोल बाबा डटैत बजला, तो एतबेमे बपराहरि तोड़ै छह? हम ब्रह्मपुत्रमे एतेकटा इचना माछ देखल जे ओकर सूँग लऽ कऽ लाठी बनैत छल। एक बेर हमरा मौसाके खाटसँ एकटा उड़ीस बहरेलनि, से हमरा नसिदानी एतेटा। आब तऽ लोकके देहमे सोनिते नहि छै, ओतेटा उड़ीस कोना फड़तै? पण्डितजी कहलथिन, पहिने सभ वस्तु पुष्ट होइत छल। लोकक जेहने शरीर छलै तेहने बुद्धियो। एकसँ एक गुणी होइत छलाह। भोल बाबा बजलाह, गुणी तऽ तेहन होइत छलाह जे फूलक नाम पूछि कऽ कहि दैत छलखिन जे मुट्ठीमे की अछि। एक बेर हमरा गामक घोड़ी हेरा गेलनि। माने चौकक ज्योतिषी हुनक जन्मकुण्डली देखि कऽ कहलथिन जे घोड़ी एखन पछबरिया खरहरिमे चरि रहल अछि। फोचय पाठक बजला, वाह रे गुनी! भोल बाबा बटुआसँ सुपारी बहार कयलनि। पुनः कतरा करैत बजला, एक बेर ढंगावालीके जर लागि गेलनि। बुझलहक? एक बेर ढंगावालीके जर लागि गेलनि। पाही टोलक वैद्य रहथिन, ओ डारी कोना धरथिन? आब इहो समस्या आयल। तखन ढंगावालीके हाथमे सूत बान्हि देल गेलनि। से वैद्यजीके धरा देल गेलनि ओ सूत। वैद्यजी सूत लग मुँह लगाके ज्वरके बुझाके कहलथिन, ज्वरके बुझाके कहलथिन जे तू 13 दिन धैर्य राखह, हिनका मायके श्राद्धमे नैहर जयबाक छनि, ओतऽसँ औती तऽ 14म दिन हिनका पर चढ़ियहुन, हँ, किछु सूइयो लगाके लऽ लिहन। आओर ठीके एही तरह भेलै। आबक डॉक्टर वैद्यमे ई सामर्थ्य छै? झारखण्डी बजला, आरो तोरी कऽ। भोल बाबा हुनका डाँटैत बजला, रौ झारखण्डी, सब बातमे तू अरो तोरी कऽ। हौ, मिसर टोलीके एकटा वैद्य तेहन रहै जे एकटा बन्ध्याके दवाइके जोरपर जौआँ बच्चा जन्मा देलखिन। एक बून्द दवाइ खाटपर खाटके पाइसपर खसि पड़लै, ताहिमे तुरन्त हरियर पनकी छोड़ि देलकै। शेष दवाइ हराहीमे फेक देलथिन, सब हराही पोखरिके माछमे अण्डा भए गेलै। लम्बोदर चौधरी बजला, बाप रे बाप, चमत्कार। ताहि दिन जे गुणी होथि से अपना विषयमे बेजोड़ बेजोड़ विषयमे सभटा बेजोड़े होइ छलाह। भोल बाबा बजलाह, हमर वृद्ध परपितामह तेहन उद्दट व्याकरणाचार्य छलाह जे शब्द मुँहसँ बाहर भऽ जानि तकरा सिद्ध कइए कऽ छोड़थि। एक दिन भुजा फँकैत काल पुत्रक जन्म भेलनि, तकर नाम राखि देलखिन भुजानाथ। लोक पुछलखिन जे एकर अर्थ की? कहलथिन रामचन्द्र। लोक पुछलखिन से कोना? ई कहलथिन जे भू मने भेल पृथ्वी, आ तनिक जा मतलब भेली सीता, आ तनिक नाथ भेला रामचन्द्र। फोचय पाठक बजला, आहा, की विलक्षण प्रतिभा आ की सुन्दर शब्दके वर्णन केलखिन हेँ। भोलबा बजला, हुनकर पुत्रो तेहने बहरेलखिन जे विवाहोमे अपन तर्कशास्त्र नहि छोड़लखिन। 3 ठामसँ बरतुहार आयल रहनि, लोहा, हथौड़ी आ काँटी। ई तर्क लगौलनि जे काँटीसँ हथौड़ी प्रबल, परन्तु काँटीसँ हथौड़ी दुहूक मूल लोहा, अतएव लोहेमे अपन विवाह कयलनि। ओ कहियो ककरोसँ परास्त नहि भेलाह। एक बेर केओ बरियातक हेतु घोड़ा मङ्गनी केलकनि, ई अपन शतरंजक घोड़ा पठा देलथिन। ओ आबिकऽ कहलकनि, हम तऽ चलैवला घोड़ा मङ्गने रही। ई उत्तर देलखिन, इहो 2.5 घर चलैत अछि शतरंजक घोड़ा। चुनचुन बजला, इह, ताहि दिन एहन एहन दुर्दान्त नैयायिक होइत छलाह, हमरा तऽ बुझले नहि छलए ई बात। भोल बाबा किछु मोन पाड़ैत कहलथिन जे रौ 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 जरलाहा छौड़ा, साओनमे जनमलै गिदर, भादवमे एलै बाढ़ि, तू कहै छी जे एहन बाढ़िए नहि देखलहुँ, तू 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 किया नहि गेलही? हौ, एक बेर ओ नैयायिक अपना स्त्रिएसँ परास्त भऽ गेल छलै। कमलाकान्त कहलथिन, से कोना यौ बाबा? भोल बाबा नोसि लैत बजला, एक बेर हुनका भोजन करैत काल सौंसे लौंगिया मिरचाइ मुँहमे पड़ि गेलनि। छिलमिला उठला। स्त्रीके कहलथिन, झट दऽ एक रत्ती दही चीनी लऽ कऽ आउ। स्त्री दौड़ कऽ दौड़ कऽ कतऽ गेली तकर पता नहि। तावत नैयायिक जीके जीभ भकभकाइत रहलनि। जखन बड़ी कालपर स्त्री एलखिन तऽ नैयायिक जी खिसिया कऽ पुछलथिन जे अहाँ कतऽ गेल छलहुँ? स्त्री कहलथिन, हम सोनारक ओतऽ गेल छलहुँ। नैयायिक क्रुद्ध होइत कहलथिन जे एखन सोनारक कोन काज छल? स्त्री उत्तर देलथिन, अहीं कहने छलहुँ जे एक रत्ती दही चीनी चाही। तेँ नुक्तीक काज पड़ल। नैयायिक जी कहलथिन, हम आजन्म ककरोसँ परास्त नहि भेल छलहुँ, परन्तु हे लोहावाली, हम आइ अहाँके लोहा मानि लेल। अहाँ हमरा पानि पिया कऽ छोड़लहुँ। यार काका कहलनि, कहलथिन, आ ताहि दिनक स्त्रियो तेहने अपूर्व होइत छली, जेहने बुद्धिमती तेहने सुन्दरी। भोल बाबा मेही कतरा करैत बजलाह, सुन्दरी तऽ तेहन तेहन छली जे वर्णन नहि हो। चन्द्रावती बहुरियाक देह तेना शीशा जकाँ झलकैत रहनि जे स्वामीके कहियो एना कऽ कहियो काजे नहि पड़लनि। स्त्रीके पीठ पीठ पाछाँ ठाढ़ भऽ कऽ आ केशके सीट लै छलाह, सब चीज मोछ मोछ दाढ़ी सबके सबके ठीक कऽ लै छलथि। कंचनपुर वाली तेहन सुकेशी छली जे सासुर गेली तऽ एकटा महफामे अपने चढ़ली आ दोसरमे हुनकर खोपा माथमे जे केश छलै से दोसर महफा परमे केश गेलनि। कमलदह वाली एक बेर पोखरिमे एड़ी माजऽ लगली से पोखरिक पानि लाल भऽ गेल ओहि एड़ी एड़ी मजलासँ। झारखण्डी बजला, हद भऽ गेल बाबा। भोल बाबा डटैत कहलथिन, तोँ देखलह कहिया रे? फुलकुम्मरि दाइ तेहन सुकुमारि रहै रहथि जे दही कटने आङुरमे फोका पड़ि गेलनि हुनका। एक बेर बतासा पर पैर पड़ि गेलनि से तरबामे ठेला भऽ गेलनि हुनका। गनबारि बाली किशमिशमे किशमिशके सोहि कऽ खाइत। शशीपुर बाली इजोरिया रातिमे चलैत तऽ माथ पर केराके बीड़ धऽ धऽ लैत जे धाह नहि लागि जाय। आब तऽ ई सब बात उपन्यास जकाँ लगै लगतौ तोरा सबके। शोभाकान्त बजलाह, हाय रे कोमलता। भोल बाबा एक चुटका चुटकी कतरा मुँहमे रखैत बजलाह, परञ्च ई नहि बुझै जा जे ओ लोकनि केवल हँ फुलचठैले होइ छली। तेहन तेहन कला कौशल जनैत छली जे आबक स्त्रीके हैब दुर्लभ छै। बुझलहक? हिरनीवाली अपना केशोसँ पातरमे कतरा करैत छली। आब सोचहक। हिरनीवाली अपना केशोसँ पातर कतरा करैत छली। जमसमवाली तेहन मेही सूत कटैत छली जे दू जोड़ जनउ एकटा छोटकी इलायचीक खोइयामे भरि दैत छली। भ्रमरपुरवाली जे पीढ़ी लिखैत छली से देखि कऽ गलीचाक भ्रम भऽ जाइत छलै। एक बेर नागपञ्चमीमे साँपक चित्र भीतपर काढ़लनि से ओहिपर सपनौर पहुँच जाइत छलै। यार कका बजलाह, आहा, ओ लोकनि यथार्थमे गृहलक्ष्मी होइत छली। आबक लोकमे ओ चमत्कार कतऽसँ हेतै यौ? भोल बाबा कतरा करैत बजलाह, चमत्कार तऽ तेहन तेहन देखने छी जे कहबौ तऽ गप्प जकाँ बुझि पड़तौ। तू सब कहबही जे भोल बाबा गप्प हँकै छथि। भटसिमरि बाली जे पू बनबैत से तूरक फाहासँ बेसी मोलायम ओ पू बनै छलै। महिनाथपुर वाली तेहन ब तेहन बड़ बनाबैत जे एक रत्ती खोँटिके मुँहमे दिअ आ घैलक घैल पानि पिबैत रहू। पिलखवार वालीके एक बेर पाहुन एलथिन, घरमे केवल चाउरेटा रहनि, परञ्च ई ओहीसँ हलुआ, पूड़ी, तरकारी तरि चटनी बना कऽ खुआ देलखिन। काशीनाथ बजलाह, एकर नाम छै पाक विद्या। भोल बाबा बजलाह, हमर अपने साउस एहन फुर्तिगर छली जे जतबा कालमे हम हाफी कऽ कऽ तीनटा चुटकी बजबैत छी ततबा कालमे ओ तीनटा तरकारी तरि लै छलखिन हमर साउस। मुकुन्द बजलाह, से ओ कोनो मंत्र जनैत रहथि की? भोल बाबा बजलाह, ओ एके बेर दू चिलिया जोड़ि कऽ सभ पर कड़ाही चढ़ा दै छलखिन। तखन नेबो तखन जेबो नाचि नाचि कऽ तखन जे ओ नाचि नाचि कऽ सभ सभमे टन टन करौछ तरङ्ग बजाबऽ लागथि से की मनहर बड़बे जल तरङ्ग बजेतौ। एक घण्टामे 36 टा सचार लगा दै छलखिन हमर ओ साउसवाली माय जे छलखिन से। भोल बाबा कहलखिन जे हमर जे ओ माय छलखिन साउसवला माय से एक घण्टामे 36 टा सचार लगा दै छलखिन। रसिक नन्दन बजला, बाबा आओर जे कहियौ परञ्च आइ काल्हिक बाला आइ काल्हि आइ काल्हि वला फैशन ताहि दिनक स्त्रीगणके मे नहि रहनि। भोल बाबा उत्तेजित भऽ बजला, जोशमे आबि बजला, आइ काल्हि नकली मोलम्मा चलै छै, ताहि दिन असली वस्तु रहै। पुरसुन्दरी ड्योढ़ीके पानिभरनी तेहन निट्ठाइ रहए जे छातीपर कलश लऽ कऽ चलए आ कलशमे छेद भऽ जाय। आबक युवतीके तऽ नैन सुखसँ देह छिलाइ छनि। लम्बोदर चौधरी बजलाह, ताहि दिन ताहि दिनक यौवनमे दोसर बात छलै यौ बाबा। भोल बाबा बटुआमे सरौता रखैत बजलाह, यौवन तऽ तेहन दृढ़ होइत छलैक जे वज्र सुन्दरी चौधराइन एकटा हरिण पोसने रहथि। से एक दिन खेलाइत खेलाइत हुनका छातीमे सींग मारि देलकनि। ओकर सींग टूटि गेलै हरिणके। ओ टुकड़ा एखन धरि अजायब घरमे राखल अछि। आबक युवतीमे ई सामर्थ्य हेतै? एतबहिमे भीतरसँ बिझो आबि गेल। सब सब लोक लोटा लऽ कऽ आङन दिस भोजन करैके लेल चलि देलक। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर प्रोफेसर हरिमोहन बाबूके ई कालजयी रचना चौपाड़ि पर चौपाड़ि परहक गप रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। आग्रह इएह जे सम्पूर्ण रचनाके पलखतिमे सुनब। स्किप कए कऽ सुनबै तहन कोनो तरहके कमेन्ट लिखऽमे दिक्कत हैत, ताहि लए कऽ कहै छी सम्पूर्ण रचना सुनब। हिनकर सब रचना सुनऽवला रहै छै, सब रचना कालजयी छै। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।